दिमाग खराब काम करैत करैत हमरा दिमाग खराब ठेहुन टूटि गेल खसि पड़ल यऽ हम सुधवाई में से कते कस के चोट लागि गेल। कथी भेल? है तेल के कथी भेलै, कथी भेलै कहलियै दिमाग खराब खसि पड़लियै ओतै आड़ि में हम अबै छलियै खसि पड़लियै। कोना के लड़ै छै? बैठू ना। खुलि गेलै ई। बैठू ना। बैठ के कथी करे? भात भेलो पहिले? हाँ भए गेलै। तऽ ओ छौड़ा कथी करे? से हम की जाने कथी करे छै, जाओ ना देखेबै। आ तोरा देखल नहि होइ छौ? आइ पैसा फ्री में लहे, फोकट में पैसा लहे। ओ आइ नौकरवा छै तऽ नौकरवा जकाँ काम करतै किया कि मालिक जकाँ बैठ के रहतै? जिम्मेदार के बेटा जकाँ हम घर में भनसा करै छलियै, भात हेतै तब ने ओने भात से भरकर बाहर हाइ सोरै छलै से नहि देखै छलियै। कहियो ना नीक से काम करे, जखनी आबै छै तखनी कुट्टी काट ले रहै छै, कहै छियै तब कुट्टी काटे। जो ना कहब दुनिया के कोरिया छै, एकटा काम नहि ताबे तक अढ़ाबी नहि ताबे अपन मन से कोनो काम नहि करने रहतो, आ करबो करतो तऽ 1 घंटा के 2 घंटा लगा देतो। हमरा हम देखै छियौ हटा दही उ नौकर के, दोसर नौकर राख। से जो ना तू जे करे से तू करबी कि हमरा कथी कहै छी राखबी आ नहि तू राखबी? नहि छी, हमर घरवाली नहि छै, तोरा नहि हेतौ कर, दोसर नौकर खोज, दोसर नौकर। तऽ हम जेबै खोजै ले कि अहाँ जेबै खोजै ले? तऽ तोरी के हमरा कहै छै खोजेला, हम छौड़िए मौकी के उठा के लाबि लेब नौकरनी में। हमरा छोड़ी नहि मौगी कहै नहि चाही। छौड़ी मौगी जखन दियल तखन तऽ कामे नहि हेतौ, हमरो नहि करल हेतौ, लव पड़ि जेतौ हमरा, ओकर जे तऽ बियाह करि लेबौ, बुझली कि नहि के? नहि बाजू अहाँ ओना। तऽ तोरा तऽ तू खोजि के लागल नौकरवा, एक बेर हटा देबै एकरा। हाँ, तऽ हम जेबै नहि, अखन तऽ चलि जेबै। जो ना ओने ओकर काम करै है। हम खेबो पीबो करबै तब ने खे खसि पड़ल जे मल हम नहि हाउ। हाँ हाँ रुक, तब जो ना ओकरा काम अढ़ा के आबे तब हम भातो फेर दै छी, मलहम सलहम सब पे पटी सटी अथी कर दै छी। ठीक है। हेलो। कथी भेल? हौ, हमरा बड़ी जोर से भूख लगल है, दिमाग खराब हमर बाल पहिने हमरा खा दे तब कतौ जेबै हमे। हाँ जो पहिले टाइम हाथ धुआ जाओ, पानि आनू तब हम भात फेरै छी। हेतै ले। लाज बना ले बाप पछाड़ी में कते एकदम से गर्दा लाल छ माइट हाँ, गिरल कहियो छै। मैं आबै छी पीठ में माइज देला, कहियो साबुनो ने लगा दै छै। करैत करैत तबाह भऽ जाइ छै। की करियै, ततबे कुटी काट, ततबे माल के पानि दही, बकरी के घास दही, आब की करियै? आँय, ई पूरा राज काज असगरे हमरे पर छोड़ि देने छै, हमरे पर। ए छोटू। हम को काका। कथी करै छी? देखै नहि छी, माल जाल गुथि देने छै, वएह सुखबै छियै। कते तू फेकुआ के काम कर कर के कमा के देबही? की करिए, फेकुआ के नहि दिए तऽ ककरा दिए? काम करै छियै फेकुआ मे, रुपैआ नहि छै फेकुआ आ काम करबै दोसर कोइ के। तऽ जीरेबो करबही एक्शन तऽ नहि हेतौ। रौ काका, हम जीरेबो तिरेबो नहि, ओहो ला देखते मालिक छै एकदम खटपटा। ततेक मालिक सब अथी रहो, टाँट रहो। टाइटे नहि छै, देखी तऽ देखी ओहिना गुजि देने छै, मुँह को लगैया। रौ छोड़ि दे, चल। नहि काका, हे हमरा नहि लऽ जो कतौ, बुझली ने? चल न अपना और के एक जीरा लेब। हँ गौ, जीरेबो की काका, देखै छी देखी ई घास पात सब ओहिना छै। आँय? कथी कहला हम जिरबै ला आय रौ जब तक फेकुआ। काम नहि करत है तक जिरा। ए छटुआ। हौ। हँ काका, जाउ। अरे हम जाइ चोरो। तू हमर नौकर के कथी बिगाड़? हौ रे, नहि कुछो कहलियऽ। तू कथी ला बिगाड़? नहि कुछो कहलियऽ। कथी लगे? गप करे आयल तोरा छलियै। नौकरी रह पड़तो जा। नहि गप करे आयल तोरा छलियै। नौकरी रह पड़तो। नहि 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 गप कर, एते आदमी आयल छै हमर भाऊ। हमर नौकर के तू केना भरके भ? नहि कुछो हमर कहलियै। नौकर के तू केना भरके भ? ला राख ला ओहो गमछा। नहि नहि हम जाइ छियौ, जाइ छियौ। सब लड़वा तब सब लड़वा अथी कर। ए छटुआ कर जल्दी रो। सब लड़वा पसार तब। हम सब चप्पल पिन्हा दे हो। हो। मालिक पटकि देलक। तब लड़वा लड़वा अथी कर, लड़वा पसार अरे जल्दी। पसार दै छी, उठा दियौ, उठा दियौ। लड़वा पसार। उठा दियौ। खोलि दे, खोलि दे मालिक। कथी छोड़ दे? तोरा काम कर तोरा तोरा मार खेल ही हमरा करेला। मार खेल ही तू हमरा। आइ कतऽ भागै छी? कतऽ भागै छी? कतऽ की नहीं छी रे छोटू? हमर रे नौकर के बिगाड़ के छोड़ दे। रे छोटू। हाँ। तोरा कुछो कहलियो हम? हमरा तू कहै छला छोड़ दे फेकुआ के काम करनाइ। मार खिया देलही। आँय? ले जाइ छु हम आब। ए ए अरे ले गमछा ले ओकर। हम कथी करबै मालिक? ओकर गमछा ले। मालिक हम हेरा है तो आ तोरा काम करेला, तोरा भाषण ठोकेला हैं? नहीं, काम कर काम करे छोड़ के तोरा भाषण ठोकना, तोरा भाषण ठोके के पैसा दे छु कि काम करे के पैसा दे छु? मालिक काम ए छौड़ा, तलब घट गेलो, 5000 तलब काटबो तोरा। ना मालिक है नहीं तना नहीं। 10,000 दै छियौ ने महीना में? हाँ मालिक। 5000 मिलतो या तोरा? नहीं मालिक है नहीं है तना नहीं। मालिक ने तालिक है तो बुझली कि रखे जल्दी देखी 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 ओते ओते कुट्टी काटे भर। करते रह। मालिक। एते एते कुट्टी खेतै भैंस या गाय या बरद। छोट रहै छै। ओ तोरा उसना धान खिएबो, तोरा केहन लगतो खाइला? मालिक, छोट कुटी रहै छै ने तऽ नाक में ढुकि जाइ छै। नाक में ढुके है, नाक में ढुके है। बेसी जान छै तखनो चाय पिए छै, तखनो पानि नाक में ढुकबे न करे है। ई ढुकि जेतै, ई गाय माल के नाक में कुट्टी ढुकि जेतै। हाँ, बेसी तू जान कहे काम करला हमरा नहि नीक लगैया। मालिक, वो लार के बोझ आनि देती, कुटी काटि देती गा। काम करने छै गोटा गई माय गई, कते कते कुटी काटने छै। ई ना हम तखन से कहलु बाने ल, कथि करै छली? बांग सरी आबै छै सब। सरी आबै छली, बैठ के ताकत रहै छै। के काम करते देखै छै? के नौकर राखने छै? के नौकर ते काम नै छै एकटा काम केने। हम ही लबने छै ताकि के, तोरे बाप लबने हो ताकि के। तऽ हमर बाप आने छै तऽ कथी? हाँ, ए बड़ी काम करवानो करे, बड़ काम करतो। ओ तऽ करै छलै ने, ओ तऽ बैठल रहतो आ करो हो कोने काम। ओ तऽ करै छलै ने, आ तऽ किदा कोन भीड़ा की किदा के कथी सिखा दै छै, यानी के कथी लबे पढ़ा दै छै। ओतका लोक के नौकर में तऽ ई बंगल फुटवा के लाबि देलकै। ई बंगल फुटवा तऽ हेतै कुछो बोकल हेतै, धान के बोझ बोकल जेतै तऽ किछु तऽ एहिमे हेबि देतै रस्ते पेरा में पेंट तेंटे। ई ई हम नौकर लाबि के दऽ देनी, ई नौकर लाबि के है, नौकर लाबि के ई है ई। एक काम करे ले नहीं अंग लागैया। मालिक, ई रख दियौ ओतऽ। या देखी ओ, हम तोहर मालिक कि तू हमर मालिक रो? न हम मालिक न, न मालिक अहाँ। रख ना, अपना नहीं रखे अथी सकरता छा ओकरा कहै छियै। ला जो जो, तोहर काम न हो, जो। ना, भाग। मालिक, नहीं। भाग, तोहर काम न हो, भाग। मालिक, कहियो ना, नहीं जेबै हम। काम देने का जो ना। नहीं जेबै मालिक। तोहर काम न हो यार त जो भाग, हम दोसर नौकर राखबी, तो भाग। ना मालिक, है दोसर नहीं राखो, हम ही राखो, सब काम करबै। हे छोड़ दे, करते करते तऽ करू ना तऽ। करै छी। ओ गरीब दुखिया छी बुझै तो तू गरीब दुखिया छी, बात तोहर समस्या बुझै छियै, बुझली कि ने के? हाँ मालिक। आ काम नहि करैत रहै छै तऽ हमरा दिमाग खराब भऽ जाइत रहैए। करै छै मालिक, करै छै। तू कथी घास कोथा जाइ छी आँय? कथी करबै मालिक? भैंस कतऽ हो भैंस? वही चौरी दिशा दे देने छी। चौरी दिशा। गई माय आ गई, आइ कोना धान सान रोपने छै तऽ तू चौरी सर कतऽ होता रेड़ देली ताबे तोरा कपड़ा। कहलियो ठोकि दे है, ठोकि के या भैया कुट्टी सानी काटि के राखे तऽ तू कुट्टी तऽ काट ली तऽ बड़का बड़का काट ली, आ भैंस के करम छोड़ि देली। तोरा कहलियो ठोकि दे तऽ केकरो बाल धान नहि खेतै, पकड़ि के नहि लऽ जेतै और जड़ी पर केकरा तीरऽ पड़तै, हमरा की? मालिक, अहीं तीर देबै तऽ कथी कहबै तऽ? हाँ तऽ तोहर पैसा काटि के तीर दो तो। नहि मालिक। तोहर पैसा काटि के तीर दो, भाग। तेना नहि करी मालिक। कोन आदमी छियै? हम यानी जाइ छियै मालिक, हम जाइ छी, हम जाइ छी मालिक, जाबै तऽ। ओकरा काम कराओ, तोहर बुद्धि नहीं तो तोरा तो उठा के पटक दे, तो हम जाइ छी अपना भैंस ताके ले। आइ से कुछो हेतै तऽ तोरा आइ। हे आ तू जाइ छी लाल साड़ी पिन्ह के जाइ छी भैंस के अथी करला, तोरे भैंस उठा के पटक देतौ। हाँ। ललका साड़ी पिन्ह के गेलै मालिक, उठा के पटक देतै जाने पड़े। हँ, तोरी के भैंस चिन्है है ओकरा की भैंस पटके है ओकरा है के ले गमछा ले ओकर वाला आ जल्दी काम साम कर आ भात तर ओतऽ खाए है। भाई, पहिने हम खेबै तब तू खाए, बुझली नहि कि नहि? मालिक, पहिने हमही खा लै छियै, भूख लागि जाइ छै। ये हम तऽ खेलिए भात, नहि खेने छी तू? नहि खेने। तऽ तू पहिने खा ले जो। जाइ छी। खाली कुटी लगा दै छी घरमे तऽ। हाँ हाँ, लगा दे, लगा दे, ठीक है। तू जो नौकरवा छी कि कथी छी, दिमाग खराब करि के छोड़ि दे। एहन नौकर राखि के कोनो फायदा नहि, दिने दिन घटे लगै है। एहन नौकर राखि के बेकार में 10,000 के महीना हम किनै छी, ओहिसे बढ़िआँ तऽ हम ही कुट्टी काटि काटि के देबै तऽ बढ़िआँ रहतै। तऽ एहन नौकर के हमरा नौकरी राखै ला नहि मन करे। हमर ससुरे लाबि के धऽ देलकै ने, तही से हम दम थरने छियै की, नहि तऽ एकरा हम कखने लात मारि के हम भगा देने रहती। दिमाग खराब जाइ छी हम।